हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। आइ 2025 केर पहिल मोनक बात भऽ रहल अछि। अहाँ लोकनि एकटा गप अवश्य नोटिस केने हैब। सभ बेर मोनक बात मासक अंतिम रविकेँ होइत अछि, मुदा एहि बेर हम एक सप्ताह पहिने चारिम रविक बदले तेसर रविकेँ भेटि रहल छी, किएक तऽ अगिला सप्ताह रविए दिन गणतंत्र दिवस अछि। हम समस्त देशवासी लोकनिकेँ गणतंत्र दिवसक अग्रिम शुभकामना दै छी। संगी लोकनि, एहि बेरक गणतंत्र दिवस बड्ड विशेष अछि। ई भारतीय गणतंत्रक 75म वर्षगांठ अछि। एहि वर्ष संविधान लागू हेबाक 75 साल भऽ रहल अछि। हम संविधान सभाक ओहि समस्त महान व्यक्तित्व सभकेँ नमन करैत छी जे हमरा लोकनिकेँ पवित्र संविधान देलनि। संविधान सभाक अभ्यंतर अनेक विषय सभ पर नम्हर-नम्हर चर्च भेल। ओ चर्च सभ संविधान सभाक सदस्य लोकनिक विचार, हुनक ओ वाणी हमरा लोकनिक बड्ड पैघ धरोहरि अछि। आइ मोनक बातमे हमर प्रयास अछि जे अहाँ लोकनिकेँ किछु महान नेता सभक मूल स्वर सुनाबी। मित्र लोकनि, जखन संविधान सभा अपन काज आरम्भ केलक तँ बाबा साहब अम्बेडकर परस्पर सहयोगकेँ लऽ कऽ एकटा अत्यन्त महत्वपूर्ण गप कहने छलाह। हुनक ई सम्बोधन अंग्रेजीमे अछि। हम ओकर एकटा अंश अहाँ सभकेँ सुनबैत छी। So far as the ultimate goal is concerned, I think none of us need have any apprehensions. None of us need have any doubt. But my fear, which I must express clearly, is this. Our difficulty, as I said, is not about the ultimate future. Our difficulty is how to make the heterogeneous mess that we have today take a decision in common and march in a cooperative way on that road which is bound to lead us to unity. Our difficulty is not with regard to the ultimate. Our difficulty is with regard to the beginning. संगी लोकनि, बाबा साहेब एहि गप पर जोर दऽ रहल छलाह जे संविधान सभा एक संग एक मत होबय आ मिलि कऽ सर्वहितक लेल काज करय। हम अहाँ लोकनिकेँ संविधान सभाक एकटा आर ऑडियो क्लिप सुनबैत छी। ई ऑडियो डॉक्टर राजेंद्र प्रसाद जीक छनि, जे हमर संविधान सभाक प्रमुख छलाह। आउ डॉक्टर राजेंद्र प्रसाद जीकेँ सुनैत छी। हमारा इतिहास बताता है और हमारी संस्कृति सिखाती है कि हम शांति प्रिय हैं और रहें। हमारा साम्राज्य, हमारी फतेह दूसरे तरह की रही है। हमने दूसरों को जंजीरों से, चाहे वो लोहे की हों या सोने की, कभी नहीं बांधने की कोशिश की। हमने दूसरों को अपने साथ लोहे के जंजीर से भी ज्यादा मजबूत मगर सुंदर और सुखद रेशम के धागे से बांध रखा है और वो बंधन धर्म का है, संस्कृति का है, ज्ञान का है। हम अब भी उसी रास्ते पर चलते रहेंगे और हमारी एक ही इच्छा और अभिलाषा है। वो अभिलाषा ये है कि हम संसार में सुख और शांति कायम करने में मदद पहुंचा सकें और संसार के हाथों में सत्य और अहिंसा वो अचूक हथियार दे सकें जिसने हमें आज आज़ादी तक पहुंचाया है। हमारी जिंदगी और संस्कृति में कुछ ऐसा है जिसने हमें समय के थपेड़ों के बावजूद जिंदा रहने की शक्ति दी है। अगर हम अपने आदर्शों को सामने रखे रहेंगे तो हम संसार की बड़ी सेवा कर पाएंगे। संगी लोकनि, डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी मानवीय मूल्य सभक प्रति देशक प्रतिबद्धताक गप कहने छलाह। आब हम अहाँ सभकेँ डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जीक स्वर सुनबैत छी। ओ अवसर सभक समानताक विषय उठौलनि। डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी कहने छलाह, I hope, sir, that we shall go ahead with our work in spite of all difficulties and thereby help to create that great India, which will be the motherland of not this community or that, not this class of it, but of every person, man, woman and child inhabiting in this great land, irrespective of race, caste, creed or community. Everyone to have an equal opportunity so that he or she can develop himself and herself according to the best talent and serve the great common motherland of the earth. मित्र लोकनि, हमरा भरोस अछि जे अहाँ सभकेँ सेहो संविधान सभाक डिबेटसँ ई मूल स्वर सुनि कऽ नीक लागल हैत। हमरा सभ देशवासी लोकनिकेँ एहि विचार सभसँ प्रेरणा लऽ कऽ एहन भारतक निर्माणक लेल काज करबाक अछि जाहि पर हमर संविधान निर्माता सभकेँ सेहो गर्व होइन। संगी लोकनि, गणतंत्र दिवससँ एक दिन पहिने 25 जनवरीकेँ राष्ट्रीय मतदाता दिवस अछि। ई दिन एहि लेल महत्वपूर्ण अछि किएक तऽ एहि दिन भारतीय निर्वाचन आयोग केर स्थापना भेल छल, इलेक्शन कमीशन। हमर संविधान निर्माता लोकनि संविधानमे हमर सभक चुनाव आयोगकेँ लोकतंत्रमे लोकसभक भागीदारीकेँ बड्ड पैघ स्थान देलनि अछि। देशमे जखन 1951-52 मे पहिल बेर चुनाव भेल तऽ किछु लोक सभकेँ संशय छल जे की देशक लोकतंत्र जीबैत रहत, मुदा हमर सभक लोकतंत्र समस्त आशंका सभकेँ निर्मूल प्रमाणित केलक। आखिर भारत मदर ऑफ डेमोक्रेसी अछि। विगत दशक सभमे सेहो देशक लोकतंत्र सशक्त भेल अछि, समृद्ध भेल अछि। हम चुनाव आयोगकेँ सेहो धन्यवाद देब जे समय समय पर हमरा लोकनिक मतदान प्रक्रियाकेँ आधुनिक बनौलक अछि, मजगूत केलक अछि। आयोग जनशक्तिकेँ आर शक्ति देबाक लेल तकनीकीक शक्तिक उपयोग केलक। हम चुनाव आयोगकेँ निष्पक्ष चुनावक हुनक कमिटमेंट लेल बधाई दैत छी। हम देशवासी लोकनिसँ कहब जे ओ बेसीसँ बेसी संख्यामे अपन मतक अधिकारक उपयोग करथि, सदैव करथि आ देशक लोकतांत्रिक प्रक्रियाक भाग सेहो बनथि आ एहि प्रक्रियाकेँ सशक्त सेहो करथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रयागराजमे महाकुंभक श्री गणेश भऽ चुकल अछि। चिरस्मरणीय लोक झुंड, अकल्पनीय दृश्य आ समता समरसताक असाधारण संगम। एहि बेर कुंभमे कतेको दिव्य योग सेहो बनि रहल अछि। कुंभक ई उत्सव विविधतामे एकताक उत्सव मनबैत अछि। संगमक बालु पर सम्पूर्ण भारतक, सम्पूर्ण विश्वक लोक जुटैत छथि। हजारो बरखसँ चलैत आबि रहल एहि परंपरामे कतहु कोनो भेदभाव नहि, जातिवाद नहि। एहिमे भारतक दक्षिणसँ लोक अबैत छथि, भारतक पूब आ पश्चिमसँ लोक अबैत छथि। कुंभमे गरीब अमीर सभ एक भऽ जाइत छथि। सभ लोक संगममे डुबकी लगबै छथि, एक संग भंडारामे भोजन करै छथि, प्रसाद लै छथि। तखने तँ कुंभ एकताक महाकुंभ अछि। कुंभक आयोजन हमरा सभकेँ इहो बतबैत अछि जे कोना हमरा लोकनिक परंपरा सभ सम्पूर्ण भारतकेँ एक सूत्रमे बन्हैत अछि। उत्तरसँ दक्षिण धरि मान्यता सभकेँ मानबाक तरीका एक्कहि जकाँ अछि। एक दिस प्रयागराज, उज्जैन, नासिक आ हरिद्वारमे कुंभक आयोजन होइत अछि, ओहिना दक्षिण भूभागमे गोदावरी, कृष्णा, नर्मदा आ कावेरी नदीक तट सभ पर पुष्करम होइत अछि। ई दुनू पर्व हमरा सभक पवित्र नदी सभसँ, ओकर मान्यता सभसँ जुड़ल अछि। एहिना कुंभकोणमसँ तिरुक्कर your, कुरवासलसँ तिरुचेरई अनेक एहन मंदिर अछि जिनक परंपरा कुंभसँ जुड़ल अछि। संगी लोकनि, एहि बेर अहाँ सब देखने हैब जे कुंभमे युवा लोकनिक भागीदारी बहुत व्यापक रूपमे नजरि अबैत अछि आ इहो सत्य अछि जे जखन युवा पीढ़ी अपन सभ्यताक संग गर्वक संग जुटि जाइत अछि तऽ ओकर जड़ि आर मजगूत होइत अछि आ तखन ओकर स्वर्णिम भविष्य सेहो सुनिश्चित भऽ जाइत अछि। हमरा लोकनि एहि बेर कुंभक डिजिटल फुटप्रिंट सेहो एतेक पैघ स्केल पर देखि रहल छी। कुंभक ई वैश्विक लोकप्रियता प्रत्येक भारतीय लेल गर्वक गप्प अछि। संगी लोकनि, किछु दिन पहिनहि पश्चिम बंगाल मे गंगा सागर मेलाक सेहो विहंगम आयोजन भेल अछि। संक्रांतिक पावन अवसर पर एहि मेला मे समस्त संसार सँ आयल लाखों श्रद्धालु सभ डुबकी लगेलनि अछि। कुंभ, पुष्करम आ गंगा सागर मेला हमरा सभक ई पर्व हमरा लोकनिक सामाजिक मेल मिलाप के, सद्भाव के, एकता के बढ़ौनिहार पर्व अछि। ई पर्व भारतक लोक के भारतक परंपरा सभ सँ जोड़ैत अछि आ जेना हमरा लोकनिक शास्त्र सभ संसार मे धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारू पर जोर देलक अछि, ओहिना हमरा सभक पर्व सभ आ परंपरा सभ सेहो आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आ आर्थिक प्रत्येक पक्ष केँ सेहो सशक्त करैत अछि। मित्र लोकनि, एहि मास हमरा लोकनि पौष शुक्ल द्वादशी केर दिन रामललाक प्राण प्रतिष्ठा पर्वक पहिल वर्षगांठ मनौलहुँ अछि। एहि साल पौष शुक्ल द्वादशी 11 जनवरी केँ पड़ल छल। एहि दिन लाखों राम भक्त सब अयोध्या मे रामललाक साक्षात दर्शन कऽ हुनक आशीर्वाद लेलनि। प्राण प्रतिष्ठाक ई द्वादशी भारतक सांस्कृतिक चेतनाक पुनः प्रतिष्ठाक द्वादशी अछि। तेँ पौष शुक्ल द्वादशीक ई दिन एक तरह सँ प्रतिष्ठा द्वादशीक दिन सेहो बनि गेल अछि। हमरा सबकेँ विकासक बाट पर चलैत एहिना अपन विरासतकेँ सेहो सहेजबाक अछि, ओहिसँ प्रेरणा लैत आगाँ बढ़बाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 2025 केर आरंभे मे भारत अंतरिक्षक क्षेत्र मे कतेको ऐतिहासिक उपलब्धि सभ प्राप्त केलक अछि। आइ हमरा ई जनतब दैत गर्व अछि जे एकटा भारतीय स्पेस टेक स्टार्टअप बेंगलुरुक पिक्सेल भारतक पहिल निजी सैटेलाइट कॉन्स्टेलेशन फायरफ्लाई सफलतापूर्वक लॉन्च केलक अछि। ई सैटेलाइट कॉन्स्टेलेशन विश्वक सबसँ high resolution hyper spectral satellite constellation अछि। ई उपलब्धि ने मात्र भारत के आधुनिक स्पेस टेक्नोलॉजी मे अग्रणी बनौलक अछि, अपितु ई आत्मनिर्भर भारतक दिशा मे सेहो एकटा पैघ डेग अछि। ई सफलता हमर निजी स्पेस सेक्टरक बढ़ैत ताकति आ इनोवेशनक प्रतीक अछि। हम एहि उपलब्धि लेल पिक्सेलक टीम, इसरो आ इन स्पेस केँ सम्पूर्ण देश दिस सँ बधाई दैत छी। संगी लोकनि, किछु दिन पहिने हमर वैज्ञानिक सब स्पेस सेक्टरे मे एकटा आर नमहर उपलब्धि प्राप्त केलनि अछि। हमर वैज्ञानिक लोकनि सैटेलाइटक स्पेस डॉकिंग करौलनि अछि। जखन अंतरिक्ष मे दू गोट स्पेसक्राफ्ट कनेक्ट कयल जाइत अछि तँ एहि प्रक्रिया केँ स्पेस डॉकिंग कहल जाइत अछि। ई तकनीक अंतरिक्ष मे स्पेस स्टेशन धरि सप्लाई पठेबा आ क्रू मिशन लेल महत्वपूर्ण अछि। भारत एहन चारिम देश बनल अछि जे ई सफलता प्राप्त केलक अछि। संगी लोकनि, हमर सभक वैज्ञानिक अंतरिक्ष मे गाछ उगेबाक आ तकरा जीवित रखबाक प्रयास सेहो कऽ रहल छथि। एकरा लेल इसरोक वैज्ञानिक सब लोबियाक बिया केँ चुनलनि। 30 दिसंबर केँ पठाओल गेल ई बिया अंतरिक्षे मे अंकुरित भेल। ई एकटा उत्कृष्ट प्रेरणादायक प्रयोग अछि जे भविष्य मे स्पेस मे तरकारी उगेबाक बाट फोलत। ई देखबैत अछि जे हमर वैज्ञानिक कतेक दूरक सोचक संग काज कऽ रहल छथि। मित्र लोकनि, हम अहाँ सबकेँ एकटा आर प्रेरणादायक प्रयास दऽ बतबऽ चाहै छी। आईआईटी मद्रासक एक्सटेम केंद्र अंतरिक्ष मे उत्पादन लेल नव तकनीक सब पर काज कऽ रहल अछि। ई केंद्र अंतरिक्ष मे 3D printed buildings, metal foams आ ऑप्टिकल फाइबर सन तकनीक सब पर शोध कऽ रहल अछि। ई सेंटर बिन पानिक कंक्रीट निर्माण सन क्रांतिकारी विधि सबकेँ सेहो विकसित कऽ रहल अछि। एक्सटेम केर ई शोध भारतक गगनयान मिशन आ भविष्यक स्पेस स्टेशन केँ मजगूती देत। एहिसँ उत्पादन मे आधुनिक तकनीकक सेहो नव बाट फूजत। मित्र लोकनि, ई सभ उपलब्धि सभ एहि बातक प्रमाण अछि जे भारतक वैज्ञानिक आ इनोवेटर्स भविष्यक चुनौती सभक समाधान देबामे कतेक विजनरी छथि। हमर सभक देश आइ स्पेस टेक्नोलॉजीमे नव कीर्तिमान स्थापित कऽ रहल अछि। हम भारतक वैज्ञानिक सभ, इनोवेटर सभ आ युवा उद्यमी सभकेँ सम्पूर्ण देश दिससँ शुभकामना दैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सब कतेको बेर मनुख आ जानवर सभक मध्य विचित्र मित्रताक चित्र देखने हैब। अहाँ सब जानवर सभक निष्ठाक खिस्सा सब सुनने हैब। जानवर पोस हो वा जंगलमे रहनिहार पशु, मनुख सबसँ ओकर सम्बन्ध कतेको बेर आश्चर्यचकित कऽ दैत अछि। जानवर भने बाजि नहि पबैत अछि, मुदा ओकर भावना सभकेँ, ओकर हाव-भावकेँ मनुख नीक जकाँ अकानि लैत अछि। जानवर सेहो प्रेमक भाषाकेँ बुझैत अछि, ओकरा निमाहैत सेहो अछि। हम अहाँ सभसँ असम केर एकटा उदाहरण साझी करऽ चाहैत छी। असममे एकटा जगह अछि नौगांव। नौगांव हमरा देशक महान विभूति श्रीमंत शंकरदेव जीक जन्मस्थान सेहो अछि। ई स्थान बहुत सुन्नर अछि। एतय हाथी सभक सेहो एकटा पैघ स्थल अछि। एहि क्षेत्रमे कतेको घटना सभ देखल जा रहल छल जतय हाथी सभक झुंड फसिलकेँ बर्बाद कऽ दैत छल। किसान फिरिसान रहैत छलाह, जाहिसँ लगपासक प्रायः 100 गामक लोक सभ बहुत फिरिसान छलाह। मुदा ग्रामीण सभ हाथी सभक मजबूरी सेहो बुझैत छलाह। हुनका सभकेँ बुझल छलनि जे हाथी भूख मेटेबा लेल खेत सभ दिस जाइत अछि। तेँ ग्रामीण सभ एकर समाधान निकालबाक लेल सोचलाह। गामवला सभक एकटा टीम बनल जकर नाम छल हाथी बंधु। हाथी बंधु सभ बुधियारी देखबैत प्रायः 800 बीघा ऊसर जमीन पर एकटा अनुपम प्रयास केलनि। एतय ग्रामीण लोकनि आपसमे मिलि-जुलि कऽ नेपियर घास लगौला। एहि घासकेँ हाथी बड़ पसिन्न करैत अछि। एकर प्रभाव ई भेल जे हाथी सभ खेत दिस गेनाइ कम कऽ देलक। ई हजारो ग्रामीण लेल बहुत आफियतक गप्प अछि। हुनका सभक ई प्रयास हाथी सभकेँ सेहो खूब पसिन्न पड़ल। मित्र लोकनि, हमर सभक संस्कृति आ विरासति हमरा लगपासक पशु-पक्षी सभक संग प्रेमसँ रहब सिखबैत अछि। ई हमरा सभक लेल बहुत प्रसन्नताक गप्प अछि जे गत 2 मासमे हमर सभक देशमे 2 गोट नव टाइगर रिजर्व्स जुड़ल अछि। एहिमे सँ एकटा अछि छत्तीसगढ़मे गुरु घासीदास तमोर पिंगला टाइगर रिजर्व आ दोसर अछि एमपीमे रातापानी टाइगर रिजर्व। हमर प्रिय देशवासी लोकनि, स्वामी विवेकानंद जी कहने छलाह, जाहि व्यक्तिमे अपन विचारकेँ लऽ कऽ जुनून होइत अछि, वएह अपन लक्ष्यकेँ प्राप्त कऽ पबैत अछि। कोनो विचारकेँ सफल बनेबा लेल हमरा सभक पैशन आ डेडिकेशन सभसँ आवश्यक होइत अछि। पूर्ण लगन आ उत्साहेसँ इनोवेशन, क्रिएटिविटी आ सफलताक बाट अवश्य निकसैत अछि। किछु दिन पहिनहि स्वामी विवेकानंद जीक जयंती पर हमरा विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग केर हिस्सा बनबाक सौभाग्य भेटल। एतय हम देशक कोन-कोनसँ आयल युवा संगी सभक संग अपन पूरा दिन बितौलहुँ। युवा लोकनि स्टार्टअप्स, संस्कृति, स्त्री, युवा आ आधारभूत संरचना सन कतेको सेक्टर्सकेँ लऽ कऽ अपन विचार सभ शेयर कयलनि। ई कार्यक्रम हमरा लेल बहुत स्मरणीय रहल। संगी लोकनि, किछु दिन पहिनहि स्टार्टअप इंडियाक 9 बरख पूर्ण भेल अछि। हमर सभक देशमे जतेक स्टार्टअप्स 9 बरखमे बनल अछि, ओहिमे सँ आधासँ बेसी टियर 2 आ टियर 3 शहर सभमे सँ अछि आ जखन ई सुनैत छी तँ प्रत्येक हिन्दुस्तानीक हृदय प्रसन्न भऽ जाइत अछि। अर्थात हमर सभक स्टार्टअप कल्चर पैघ शहर धरि मात्र सीमित नहि अछि। आ अहाँ सभकेँ ई जानि आश्चर्य लागत जे छोट शहर सभक स्टार्टअप्समे आधासँ बेसीक नेतृत्व हमर सभक बेटी सभ कऽ रहल छथि। जखन ई सुनबामे अबैत अछि जे अम्बाला, हिसार, कांगड़ा, चेंगलपट्टू, बिलासपुर, ग्वालियर आ वाशिम सन शहर स्टार्टअप्स केर केंद्र बनि रहल अछि तऽ मोन आनन्दसँ भरि जाइत अछि। नागालैंड सन राज्यमे पछिला साल स्टार्टअप्स केर रजिस्ट्रेशनमे 200% सँ बेसी केर वृद्धि भेल अछि। Waste management, non renewable energy, biotechnology आ लॉजिस्टिक्स एहन सेक्टर अछि जाहिसँ जुड़ल स्टार्टअप सभसँ बेसी देखल जा रहल अछि। ई पारंपरिक सेक्टर नहि अछि, मुदा हमर सभक युवा संगी सेहो तऽ पारंपरिकतासँ आगाँक सोच रखैत छथि, तेँ हुनका सफलता सेहो भेटि रहल छनि। मित्र लोकनि, 10 बरख पहिने जखन केओ स्टार्टअप केर क्षेत्रमे जेबाक गप करैत छलाह तऽ हुनका भाँति-भाँतिक चौल सुनबामे भेटैत छलनि। केओ ई पूछैत छलाह जे आखिर स्टार्टअप होइत की छै? तऽ केओ कहैत छलाह जे एहिसँ किछु होबयवला नहि अछि। मुदा आब देखू, एक दशकमे कतेक पैघ परिवर्तन आबि गेल। अहूँ भारतमे बनि रहल नव अवसर सभक पूरा लाभ उठाबी। यदि अहाँ सभ स्वयं पर भरोस राखब तँ अहाँ सभक सपना सभकेँ सेहो नव उड़ान भेटत। हमर प्रिय देशवासी लोकनि, नेक नियतिसँ निःस्वार्थ भावनाक संग कयल गेल काज सभक चर्च दूर-सुदूर पहुँचिए जाइत अछि। आ हमर मोनक बात तँ एकर बहुत पैघ प्लेटफॉर्म अछि। हमर सभक एतेक विशाल देशमे कात-करोटमे सेहो यदि केओ नीक काज कऽ रहल होइ छथि, कर्तव्य भावनाकेँ सर्वोपरि रखैत छथि तँ हुनक प्रयास सभकेँ सोझाँ अनबाक ई उत्कृष्ट मंच अछि। अरुणाचल प्रदेशमे दीपक नाबाम जी सेवाक अनुपम उदाहरण प्रस्तुत कयलनि अछि। दीपक जी एतय लिविंग होम चलबैत छथि, जतय मानसिक रूपसँ बीमार, शरीरसँ असमर्थ लोक सभ आ बुजुर्ग सभक सेवा कयल जाइत अछि। एतय नशाक आदतिक शिकार लोक सभक देखभाल कयल जाइत अछि। दीपक नाबाम जी बिनु कोनो सहायताक समाजक वंचित लोक सभ, हिंसा पीड़ित परिवार सभ आ बेघर लोक सभकेँ सहारा देबाक अभियान आरम्भ कयलनि। आइ हुनक सेवा एकटा संस्थाक रूप लऽ लेलक अछि। हुनक संस्थाकेँ कतेको अवार्डसँ सेहो सम्मानित कयल गेल अछि। लक्षद्वीपक कवरत्ती द्वीप पर नर्सक रूपमे काज करऽ वाली के हिंडुम्बी जी हुनक काज सेहो बहुत प्रेरित करऽवला अछि। अहाँ सभकेँ ई जानि आश्चर्य लागत जे ओ 18 बरख पहिने सरकारी नौकरीसँ रिटायर भऽ चुकल छथि, मुदा आइयो ओहने करुणा आ सिनेहक संग लोक सभक सेवामे जुटल छथि, जेना ओ पहिने करैत छलीह। लक्षद्वीपेक के जी मोहम्मद जीक प्रयास इहो अद्भुत अछि। हुनक परिश्रमसँ मिनिकॉय द्वीपक मरीन इकोसिस्टम मजगूत भऽ रहल अछि। ओ पर्यावरणक प्रति लोक सभकेँ जागरूक करबा लेल कतेको गीत लिखलनि अछि। हुनका लक्षद्वीप साहित्य कला अकादमी दिससँ बेस्ट फोक सॉन्ग अवार्ड सेहो भेटि चुकल छनि। के जी मोहम्मद रिटायरमेंटक बाद ओतुका म्यूजियमक संग जुड़ि कऽ सेहो काज कऽ रहल छथि। संगी लोकनि, एकटा आर बड्ड नीक समाचार अंडमान आ निकोबार द्वीप समूहसँ सेहो अछि। निकोबार जिलामे विर्जिन कोकोनट ऑयलकेँ हालहिमे जीआई टैग भेटल अछि। विर्जिन कोकोनट ऑयल ओकरा जीआई टैग केर बाद एकटा आर नव प्रयास भेल अछि। एहि तेलक उत्पादनसँ जुड़ल महिला लोकनिकेँ संगठित कऽ स्वयं सहायता समूह बनाओल जा रहल अछि। हुनका मार्केटिंग आ ब्रांडिंगक विशेष प्रशिक्षण सेहो देल जा रहल छनि। ई हमर सभक आदिवासी समुदाय सभकेँ आर्थिक रूपसँ सशक्त बनेबाक दिशामे एकटा पैघ डेग अछि। हमरा भरोस अछि भविष्यमे निकोबारक वर्जिन कोकोनट ऑयल दुनिया भरिमे धूम मचाबयवला अछि आ एहिमे सभसँ पैघ योगदान अंडमान आ निकोबार महिला स्वयं सहायता समूहक हैत। हमर प्रिय देशवासी लोकनि, क्षण भरिक लेल अहाँ सभ एकटा दृश्यक कल्पना करू। कोलकातामे जनवरीक समय अछि। दोसर विश्वयुद्ध अपन चरम पर अछि आ एम्हर भारतमे अंग्रेज सभक विरुद्ध तामस शीर्ष पर अछि। एहि कारणे शहरमे डेग डेग पर पुलिसवलाक तैनाती अछि। कोलकाताक बीचोबीच एकटा घरक लग पास पुलिसक उपस्थिति बेसी चौकस अछि। एहि बीच नमगर ब्राउन कोट, पैंट आ कारी टोपी पहिरने एकटा व्यक्ति रातुक अन्हारमे एकटा बंगलासँ कार लऽ कऽ बाहर निकसैत छथि। मजगूत सुरक्षावला कतेको चौकी सभकेँ पार करैत ओ एकटा रेलवे स्टेशन गोमो पहुँचि जाइत छथि। ई स्टेशन आब झारखंडमे अछि। एतयसँ एकटा ट्रेन पकड़ि कऽ ओ आगाँ लेल निकलैत छथि। एकर बाद अफगानिस्तान होइत ओ यूरोप जा पहुँचैत छथि आ ई सभ अंग्रेजी शासनक अभेद किलाबन्दीक अछैत होइत अछि। मित्र लोकनि, ई कथा अहाँ सभकेँ फिल्मी सीन सन लगैत हैत। अहाँ सभकेँ लागि रहल हैत एतेक हिम्मत देखबयवला व्यक्ति आखिर कोन माटिक बनल हैत। वस्तुतः ई व्यक्ति केओ आर नहि, हमर देशक महान विभूति नेताजी सुभाष चंद्र बोस छलाह। 23 जनवरी अर्थात हुनक जन्म जयन्तीकेँ आब हमसभ पराक्रम दिवस के रूपमे मनबैत छी। हुनक शौर्यसँ जुड़ल एहि गाथामे सेहो हुनक पराक्रमक झलकी भेटैत अछि। किछु बरख पहिने हम हुनक ओहि घरमे गेल छलहुँ जतयसँ ओ अंग्रेजकेँ चकमा दऽ कऽ निकलल छलाह। हुनक ओ कार एखनहुँ ओतय राखल अछि। ओ अनुभव हमरा लेल अति विशेष रहल। सुभाष बाबू एकटा विजनरी छलाह। साहस तऽ हुनक स्वभावमे रचल बसल छल। एतबे नहि, ओ बहुत कुशल प्रशासक सेहो छलाह। मात्र 27 बरखक उमेरमे ओ कोलकाता कॉरपोरेशन केर चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर बनलाह आ तकर बाद ओ मेयरक उत्तरदायित्व सेहो सम्हारलनि। एकटा प्रशासकक रूपमे सेहो ओ कतेको पैघ काज केलनि। बच्चा सभ लेल स्कूल, गरीब बच्चा सभक लेल दूधक इंतजाम आ स्वच्छतासँ जुड़ल हुनक प्रयास सभकेँ आइयो स्मरण कयल जाइत अछि। नेताजी सुभाषक रेडियोक संग सेहो गहींर सम्बन्ध रहल छनि। ओ आजाद हिंद रेडियो केर स्थापना केने छलाह, जाहि पर हुनका सुनबाक लेल लोक बहुत बेसब्रीसँ प्रतीक्षा करैत छलाह। हुनक संबोधन सभसँ विदेशी शासनक विरुद्ध लड़ाइकेँ एकटा नव शक्ति भेटैत छल। आजाद हिंद रेडियो पर अंग्रेजी, हिंदी, तमिल, बांग्ला, मराठी, पंजाबी, पश्तो आ उर्दूमे समाचार बुलेटिनक प्रसारण होइत छल। हम नेताजी सुभाष चंद्र बोसकेँ नमन करैत छी। देश भरिक युवा लोकनिसँ हमर आग्रह अछि जे ओ हुनका दऽ बेसीसँ बेसी पढ़थि आ हुनक जीवनसँ निरंतर प्रेरणा लैथि। संगी लोकनि, मोनक बात केर ई कार्यक्रम सभ बेर हमरा राष्ट्रक सामूहिक प्रयास सभसँ, अहाँ लोकनिक सामूहिक इच्छा शक्तिसँ जोड़ैत अछि। प्रत्येक मास हमरा पैघ संख्यामे अहाँ सभक सुझाव, अहाँ सभक विचार भेटैत अछि आ प्रत्येक बेर एहि विचार सभकेँ देखि कऽ विकसित भारतक संकल्प पर हमर भरोस आर बढ़ैत अछि। अहाँ सभ एहिना अपन अपन काजसँ भारतकेँ सर्वश्रेष्ठ बनेबा लेल प्रयास करैत रही। एहि बेरक मोनक बातमे तत्काल एतबे। अगिला मास पुनः भेटब। भारतवासी सभक उपलब्धि सभ, संकल्प सभ आ सिद्धि सभक नव गाथा सभक संग। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।